जय मिथिला जय मैथिली। केहन छियै अहाँ सब? आशा करै छी कि अहाँ सब गोटे बहुत नीक होइब। जँ अहाँ सब हमर चैनल पी के सर मैथिली पर नव छी तऽ लाइक, सब्सक्राइब और शेयर जरूर करब, जाहि से अगला वीडियो बनेबाक लेल हमरा ऊर्जा भेटै आ संगे संग घंटी वाला बटन के सेहो दबा लेब ताकि हमर सबटा वीडियो के नोटिफिकेशन अहाँ लग पहुँचे। आजुक वीडियो या यूजीसी नेट, यूजीसी नेट जे 29/8/2024 के जे री एग्जाम जून वाला जे भेल रहे अहाँके अगस्त में, 29 अगस्त के जे एग्जाम अहाँके भेल रहे ओकर प्रोविजनल आंसर की साइड पर दऽ देने या। तऽ अहाँ सब प्रोविजनल आंसर की से जे छै हमरा लग जे छै ई अहाँके सेट या और एहिसँ अहाँ सब देखू। और ई जे छै से अहाँके कोन प्रश्न पर जे छै से चैलेंज करबाक छै, प्रश्न जे मिलाबैमे अहाँ सबके दिक्कत भऽ रहल अछि तऽ अहाँ सब ओहि क्वेश्चन I D से जे छै आंसर मिलाउ आ देखियौ जे कोन कोन प्रश्न पर चैलेंज करबाक छै। तऽ हम जे छै से मात्र जे छै से क्वेश्चन नंबर और आंसर हम बतायब, चूँकि एहिमे हम 150 क्वेश्चन के जे छै पेपर 1 आ पेपर 2 दुनू के आंसर हम बतायब, ताहि लऽ कऽ हम बाजब नहि। क्वेश्चन बाजब तऽ बहुत पैघ वीडियो भऽ जायत। बादमे हम एहि पर जे छै से समीक्षा कऽ देब, बादमे दोसर जे हम वीडियो बनायब मैथिली वाला पेपर 2 पर तऽ हम समीक्षा कऽ के अहाँके वीडियो बनायब। फिलहाल अहाँ सब आंसर मिला लिअ। तऽ देखियौ एतऽ जे छै पेपर 1 अहाँके भऽ गेल, पेपर 1 भऽ गेल। पेपर 1 के जे छै से एतऽसँ अहाँके प्रश्न जे छै से चालू भऽ रहल यऽ। एतऽ देखियौ अहाँ दू टाइपके प्रश्न मिला सकै छी। अहाँ सब देखियौ ई अहाँके जे छै से क्वेश्चन I D भऽ गेल। एतऽ अहाँ सब गौरसँ देखियौ ई क्वेश्चन I D भऽ गेल आ एतऽ अहाँके ऑप्शन 1, ऑप्शन 2, ऑप्शन 3, ऑप्शन 4 यानी क्वेश्चन I D अहाँके भऽ गेल। आ एतऽ जे छै से अहाँके जे प्रश्न अहाँके देल गेल हैत, देखियौ ओतऽ प्रश्न नंबर 1 भऽ गेल आ ई क्वेश्चन I D भऽ गेल। आ यह क्वेश्चन I D अहाँ आंसर में देखियौ, जखन अहाँ सब रोल नंबर आ D O B date of birth दऽ के खोलैत हेबै तऽ एकटा चैलेंज वाला ऑप्शन अहाँके अबैत हैत। ओहि चैलेंज पर जे क्लिक करबै तऽ ओतऽ अहाँके क्वेश्चन I D और you ji C net यानी एन टी ए की मतलब ओकर आंसर मानने छै, ओतऽ अहाँके राइट आंसर और अहाँके आंसर की मानने छियै। जेना देखियौ चूज कहैके अर्थ भेलै, देखियौ ई कैंडिडेटके एकटा हमरा लग जा तऽ देखियौ एतऽ जेना ई कैंडिडेट अहाँके 4 मानने छै तऽ एतऽ जेना देखियौ प्रश्न 1 भऽ गेल। प्रश्न भऽ गेल वर्ष 2022 में सभी कंपनियों को मिलाकर अस्वीकृत खेल के जूतों की संख्या कितनी है। तऽ ई जे छै से प्रश्न तऽ अहाँके मानि लिअ एतऽसँ देबाक छलै, एहिमे से अहाँके प्रश्न बनेबाक छलै। खैर हमरा ओ सब नहि देखबाक छै, एतऽ मात्र हमरा आंसर बतेबाक छै। तऽ प्रश्न 1 भऽ गेल आ ई भऽ गेल अहाँके क्वेश्चन I D, जे कि लास्टके अहाँ 3टा डिजिट मिला लिअ, 167 छै लास्टमे, जेना 53 30 72 72 71 67, तऽ यानी 167। ई वाला क्वेश्चन I D देखियौ अहाँके चैलेंज वाला आंसर की में अहाँके देने हैत आ ओतऽ देखियौ कि एन टी ए की मानने छै और अहाँ की मानने छी, ओहि हिसाबसँ अहाँ मिलाबियौ। जेना चूज ऑप्शन 4 भऽ गेल, 4 भऽ गेल। तऽ देखियौ एकर अहाँके उत्तर हैत, हम अहाँके बता दै छी, एकर उत्तर अहाँके 1 भऽ जायत। की भऽ जेतै? 1 83 83 50 डबल 0 यानी 1 भऽ जायत। ठीक छै, एहि प्रकार अहाँ सब मिलाबैत जाउ। क्वेश्चन 2 देखियौ, क्वेश्चन 2 भऽ गेल, ई क्वेश्चन I D भऽ गेल और एकर उत्तर अहाँके भऽ जायत 4, 4 भऽ जायत 20%। तऽ देखियौ 3 के भऽ जायत अहाँके, 3 के अपन क्वेश्चन न अहाँ सब देख लेब अपन क्वेश्चन की छै सभी कंपनियों द्वारा। ई हम रीड नहि करब, रीड करब तऽ बहुत समय लागि जायत। एकर भऽ जायत अहाँके 2, 2 भऽ गेल 79। आ एतऽ अहाँ सब एतऽ से मेन अहाँ अपना से अथी I D से मिलायब, एतऽ से मेन 4 के देखू, 4 के भऽ गेल 2, 4 के 2 यानी ऑप्शन नंबर 1, ऑप्शन नंबर 1 यानी सॉरी एतऽ मिस्टेक भऽ गेल, यानी 2 भऽ गेल, यानी 2 में की देल गेल छै? 3, ऑप्शन 2 भऽ जायत। क्वेश्चन 5 देखू, 5 के भऽ जायत 3, यानी 15.625%, ऑप्शन 3 भऽ गेल। 6 देखियौ, 6 के भऽ जायत, 6 के ऑप्शन 2 भऽ गेल, यानी 2 में केवल ए, बी और डी, ऑप्शन नंबर 2 भऽ गेल। 7 के देखियौ, 7 के ऑप्शन 2, 6%। 8 के देखू, 8 के 1, 1 यानी 378, 378। 9 देखू, 9 भऽ गेल, 9 के 3 भऽ जायत, यानी ऑप्शन 3, 3 वर्ष देल गेल अछि। ठीक छै। 10 के देखू, एतऽ अहाँ सब अपन आंसर देख लेबै, एतऽ क्वेश्चन I D देल गेल अछि, एतऽ अहाँ चूज की केने छियै से प्रश्न देल गेल छै। देखियौ एतऽ कैंडिडेट के देल गेल छै और ई क्वेश्चन I D से अहाँके आंसर मिलाबऽ पड़त। अहाँ अपना में देख लेबै जे ई क्वेश्चन I D अहाँके कते पड़ैया। ठीक छै, 10 में ओना एनाहितो अहाँ मिला सकै छी, जेना हम वीडियो में अहाँके बता रहल छी तऽ अहाँ एनाहितो डायरेक्ट मिला सकै छी। अहाँ सीधा क्वेश्चन लिअ, क्वेश्चन पर एकरा टिक लगौने जाउ, जे जे क्वेश्चन देख रहल छी ओ क्वेश्चन पर टिक लगौने जाउ। 10 के भऽ जायत 4, अथारपति, अथारपति। 11 के देखू, 11 के भऽ जायत अहाँके 2, 2 कतऽ देल गेल छै ई देखियौ, ए के 4, बी के 3, सी के 2, डी के 1। 12 के देखियौ, 12 के भऽ जायत 3, 3 कतऽ छै? स्वनिमिक लूप। 13 के देखियौ, 13 के 3, डाटाबेस प्रबंधन प्रणाली। 14 के देखू, 14 के 2, केवल ए कॉमा डी और ई, ऑप्शन 2 भऽ जायत। 15 के देखू, 15 के भऽ गेल 2, एडवेयर, ऑप्शन 2 भऽ गेल। 16 देखियौ, 16 के भऽ गेल ऑप्शन 2, फल वाक्य, फल वाक्य विधान। 17 के देखू, 17 के भऽ गेल 1, 650 और 900। 18 देखू, 18 के भऽ गेल 18 के 3, ए के 3, बी के 4, सी के 2 आ डी के 1। 19 के देखियौ, 19 के भऽ गेल 3, 44%। 20 के देखियौ, 20 के भऽ गेल 4, पोलोहो, पोलोहो। ठीक छै। 21 के देखू, 21 के भऽ गेल 2, केवल ए और डी। 22 के देखियौ, 22 के भऽ गेल 2, पलटी कक्षा, फिलफड क्लासरूम। 23 के भऽ गेल 3, 23 के 3 भऽ गेल 3। ठीक छै। 24 के देखियौ, 24 के भऽ गेल 1, केवल बी कॉमा सी कॉमा डी और ई। ठीक छै। 25 के देखू, 25 के भऽ गेल 1, 1 भऽ जायत मध्यम। 26 के देखियौ, 26 के भऽ गेल 2, 26 के 2 भऽ गेल। केवल डी। 27 के देखियौ, 27 के भऽ जायत 4, 1/64 यानी 1/64 भऽ जायत 64। तऽ देखियौ 28 के देखू, 28 के भऽ जायत 2, B comma A C comma D comma E. ठीक छै। 29 के देखू, 29 के भऽ जायत 4, विकर्ण कथानक स्कैटर प्लॉट्स। 30 के देखियौ, 30 के भेल 3, ए के 3, बी के 4, सी के 1, डी के 2। 31 देखू, 31 के भऽ गेल 2, रे डाउन, रे डाउन भऽ जायत। 32 देखियौ, 32 के भऽ गेल 3, भूमि भरण स्थल से निर्गत तरल। 33 देखू, 33 के भऽ गेल 1, केवल ए बी सी। 34 के देखियौ, 34 के भऽ गेल 3, 34 के 3, केवल बी और डी। 35 देखियौ, 35 के भऽ गेल 2, ए के 2, बी के 3, सी के 4, डी के 1। 36 देखू, 36 के भेल 4, जीवंतता विभेदक। 37, 37 के भेल 4, ए बी सी और डी। 38 के देखियौ, 38 के भेल 1, एड पज्जल। 39 देखू, 39 के भऽ गेल 2, केवल ए सी और डी। 40 के, 40 के देखियौ एक मिनट, 40 के भऽ गेल 3, केवल सी डी ई। 41, 41 के 1, डी बी सी ए। 42 देखू, 42 के भऽ गेल 4, केवल बी डी और ई। 43 देखू, 43 के भऽ गेल 4, ए बी सी और डी। 44 देखू, 44 के भऽ गेल 4, 44 के 4, ए के 3, बी के 1, सी के 4, डी के 2। 45 देखू, 45 के भऽ गेल 4, ई ए बी सी, मिस्टेक, 4 भऽ गेल ई ए बी डी सी। ठीक छै, ऑप्शन 4 भऽ गेल। 46 देखू, 46 अहाँके ई देल गेल छै, एकरा पढ़ऽ के छै, एहिमे से उत्तर देबाक छलै। ठीक छै, ओना मात्र एतऽ तऽ हम आंसर बता रहल छी, अहाँ सब तऽ बाँकी देखनिये हेबै। 46 देखू, 46 के 2 भऽ जायत, 2 आहार और प्रतिरक्षण प्रणाली के बीच संबंध। ठीक छै। 47 देखू, 47 के भऽ गेल 2, 47 के 2 प्रतिरक्षण प्रणाली के कार्यों पर प्रत्यक्ष प्रभाव, ऑप्शन 2 भऽ जायत। 48 देखू, 48 भऽ गेल 4 यदा कदा खान पान में संलिप्तता अस्थायी क्षति पहुंचाएगी। ठीक छै, 4 भऽ गेल ऑप्शन। 49 देखू, 49 के भऽ गेल 2 ये शरीर में विद्यमान स्वस्थ बैक्टीरिया जीवाणु हैं। 50 के देखू, 50 के भऽ गेल 2 यदा कदा खान पान 50 के दोबारा यह छै की, हाँ 50 के देखियो, 50 के 2 हैत। यदा यदा कदा खान पान में संलिप्तता द्वारा स्थायी क्षति असंभावित है। ठीक छै, 2 भऽ गेल 50 के। तऽ से अहाँके पेपर 2 शुरू भऽ रहल अछि। पेपर 1 अहाँके समाप्त भऽ गेल। पेपर 1 में 150 तक छलै आ पेपर 2 में जे छै से 51 सँ 150 धरि अछि। तऽ देखियौ एतऽ पेपर अहाँके 2 शुरू भऽ रहल अछि मैथिली, यानी पेपर 2 में जे छै से 51 से शुरू भऽ रहल अछि। 51 के भऽ गेल ऑप्शन 4, ऑप्शन 4 भऽ गेल बी एवं डी मात्र। ठीक छै, आ एतऽ देखियौ अहाँके क्वेश्चन I D देल गेल अछि। ई क्वेश्चन I D अहाँ सब अपना मिला लेब। ठीक छै, क्वेश्चन I D छै और देखियौ कैंडिडेट ऑप्शन सेहो 4 अहाँके देने छै और राइट आंसर सेहो 4 छै, एतौ देल गेल छै। आ ई क्वेश्चन I D से अहाँके मिलाबऽ पड़त अपना अहाँके क्वेश्चन आंसर से। ठीक छै, मतलब क्वेश्चन I D इएह रहत, जे क्वेश्चन ई I D एतऽ छै हिनकामे वएह अहूँमे रहत, मुदा क्वेश्चन के आगा पाछा हेर फेर रहत, मात्र ओतबे, मात्र क्वेश्चन I D इएह रहत, क्वेश्चन इएह रहत। ठीक छै, बस क्वेश्चन नंबर चेंज रहत, आगा पाछा अहाँके रहत। तऽ ई अहाँके 4 भऽ गेल। जेना 52 देखू, 52 के भऽ गेल 2 रूसल जमाई सँ। 53 देखू, 53 के भऽ गेल, हम तऽ बताइए देलहुँ अहाँके, ई क्वेश्चन भऽ गेल 53 नंबर छै। मुदा एतऽ क्वेश्चन I D E देखियौ, इएह क्वेश्चन I D अहाँके मानि लिअ किनको हैत 52 पर, 54 पर, 55 पर, मुदा क्वेश्चन I D वएह हेतै। ई मानि लिअ प्रश्न जतऽ एहिमे देखियौ, एहि वला सेटमे जे छै से जेना 53 पर छै तऽ अहाँमे यानी 55 पर, 56 पर, 57 पर जाहि पर होय, मुदा क्वेश्चन I D इएह हैत। क्वेश्चन I D जेना मानि लिअ 53, 30, 72, 72, 50, 45 छै तऽ इएह क्वेश्चन I D अहूँके हैत, मतलब सबके क्वेश्चन I D इएह हेतै। तऽ देखियौ 53 के अहाँके भऽ गेल 4 नारायण जी। 54 के देखियौ, 54 के भऽ गेल, एक मिनट, 54 के अहाँके 4 पारो, आदि कथा, खोता आ चिड़ै, दूध फूल, दूध फूल, दू पत्र। ठीक छै, 55 के देखू, 55 के भऽ गेल, ई अहाँके ड्रॉप कऽ देने छै, ई क्वेश्चन के जे छै अहाँके ड्रॉप कऽ देने छै। ठीक छै, क्वेश्चन के आंसर ड्रॉप छै। 56 देखियौ, 56 के भऽ गेल 3 सी एवं डी मात्र। 57, 57 के भऽ गेल 4 गंगानाथ झा, लक्ष्मीपति सिंह, नंदिनी देवी, रामदेव झा, महेंद्र नारायण राम। 58 के देखू, 58 के भऽ गेल अहाँके जे छै 3 बी एवं डी, बी एवं डी। 59, 59 के भऽ गेल अहाँके जे छै बासुकीनाथ झा, 3। 60, 60 के भऽ गेल 2, ए एवं सी मात्र। 61, 61 के भऽ गेल 4, ए एवं डी मात्र। एखन हम क्वेश्चन नहि बाजब, मात्र हम उत्तर बाजब। 62, 62 के भऽ गेल 3, प्राच्य अपभ्रंश के। 63, 63 के भऽ गेल 4, रमानाथ झा, सुभद्र झा, जयकांत मिश्र, गोविंद झा, शैलेंद्र मोहन। 64, 64 के भऽ गेल 2, जीवानंद ठाकुर। 65, 65 के भऽ गेल 4, ए के 2, बी के 3, सी के 4, डी के 1। ठीक छै, यानी ए के अहाँके भऽ गेल सूर्यास्त प्रभास कुमार चौधरी। ठीक छै, मिला लिअ बाकी। 66, 66 के भऽ गेल अहाँके 1, मैथिली नाटक विद्यापति शिव सिंह, गोविंद दास झा और कवीश्वर चंदा झा। ठीक छै। 67, 67 के भऽ गेल अहाँके 1, रमानाथ झा। 68, 68 के 1, ए के 3, बी के 4, सी के 1, डी के 2। 69, 69 के 2, शकुंतला। 70, 70 के भऽ गेल अहाँके 2, विरह क। 71, 71 के भऽ गेल 3, रमानाथ झा। 72, 72 के भऽ गेल 3, पटगवनी। 73, 73 के भऽ गेल 3, कालिय दमन, राम विजय, रुक्मिणी हरण, पत्नी प्रसाद, परिजात हरण। 74, 74 के भऽ गेल 4, म म महेश ठाकुर के, महामहोपाध्याय महेश ठाकुर के। चलू 75 देखू, 75 के भऽ गेल 2, 2, बी एवं डी मात्र। 76, 76 के भऽ गेल 3, बी एवं सी मात्र। 77, 77 के भऽ गेल 3, सी एवं डी मात्र। 78, 78 के भऽ गेल 2, 2, 2 देल गेल छै, समीकरण भेद होइछ। 79, 79 के भऽ गेल 1, ए के 3, बी के 1, सी के 2, डी के 4। 80, 80 के भऽ गेल 1, बी एवं डी मात्र। 81, 81 के भऽ गेल 3, लालदास, सीताराम झा, बद्रीनाथ झा, दीनानाथ पाठक बंधु, तंत्रनाथ झा। 82, 82 के भऽ गेल 3, 82 के 3, गर्भाधान, जातक, छठिहार, कर्णवेद, नामकरण। 83, 83 के भऽ गेल 4, इंद्रकांत झा। 84, 84 के भऽ गेल 2, ए के 3, बी के 4, सी के 1, डी के 2। 85, 85 के भेल अहाँके 4, ए के 2, बी के 3, सी के 4 आ डी के 1। 86, 86 के भऽ गेल 3, बी एवं डी मात्र। 87, 87 के भऽ गेल 2, प्रेमलता मिश्र प्रेम। 88, 88 के भऽ गेल 2, सुदेशना। 89, 89 के भऽ गेल 4, कूट भाषासँ। 90, 90 के भऽ गेल 1, ए एवं डी मात्र। 91, 91 के भऽ गेल अहाँके 1, चंदा झा के। 92, 92 के भऽ गेल 4, ए के 2, बी के 4, सी के 1, डी के 3। 93, 93 के भऽ गेल 2, ए के 4, बी के 1, सी के 2, डी के 3। 94, 94 के भऽ गेल 1, ए के 3, बी के 4, सी के 1, डी के 2। 95, 95 के 3, आसामक नाटकक। 96, 96 के भऽ गेल 2, मोहन भारद्वाज। 97, 97 के भऽ गेल 2, ए के 2, बी के 3, सी के 4, डी के 1। 98, 98 के भऽ गेल 2, देव सिंह। 99, 99 के भऽ गेल 2, दुर्गा भक्ति तरंगिणी। 100, 100 के भऽ गेल 3, सीताराम झा के। 101, 101 के भऽ गेल अहाँके 4, ए एवं डी। ए में अहाँके वातावरण आ डी में भऽ गेल अहाँके लक्ष्मीश्वर विलास। 102, 102 में भऽ गेल अहाँके 3, बी एवं डी। बी कालपत्र आ डी भऽ गेल ठाई पठाई, सॉरी मिस्टेक भऽ गेल, डी भऽ गेल अहाँके नाम मात्र, नाम मात्र। ठीक छै, एकरा एक बेर आओर कन्फर्म कऽ लिअ। 102 के, 102 के भऽ गेल 3, बी एवं डी। बी यानी कालपत्र आ डी भऽ गेल नाम मात्र, नाम मात्र भीमनाथ झा के जे छै ई 2024 में प्रकाशित भेल छै पोथी। 103 भऽ गेल, 103 के 2 भऽ गेल 2, ए के 3, बी के 4, सी के 1, डी के 2। 104 देखू, 104 के भऽ गेल 3, 5 पत्र सँ। 105 देखू, 105 के भऽ गेल 3, बी एवं डी मात्र। 106, 106 के भऽ गेल 3, नान्यदेव। 107 देखू, 107 के भऽ गेल 4, ए के 3, बी के 1, सी के 4, डी के 2। 108, 108 के भऽ गेल 2, 2। गोरक्ष विजय, दूतांग व्यायोग, माला, समाक पोती, सामा के पोती, सामा के पोती, अगुरवान, अगुरवान। 109 देखू, 109 भऽ गेल अहाँके 4, प्रीति के। 110 देखू, 110 के भऽ गेल 3, ए एवं डी मात्र। 111 भेल 3, कन्हप्पा, विद्यापति, लालदास, रामानंद, रेणु, निर्जा, रेणु। ठीक छै। 112 के भऽ गेल 2, बी एवं डी मात्र। 113 के देखू, 113 के भऽ गेल 3, ए के 2, बी के 4, सी के 3, डी के 1। 114 के देखू, 114 के भऽ गेल 3, ए के 3, बी के 4, सी के 1, डी के 2। 115 के देखू, 115 के भऽ गेल अहाँके 2, चंदा झा। 116 के देखू, 116 के भऽ गेल 4, चीनी के लड्डू में। 117 के देखू, 117 के भऽ गेल 4, सीताराम झा। 118 देखियौ, 118 के भऽ गेल 2, जयधारी सिंह, प्रेम शंकर सिंह, मोहन भारद्वाज, फूलचंद्र मिश्र रमन, रामानंद झा रमन। ठीक छै। 119 देखू, 119 के भऽ गेल 2, बी एवं डी, बी एवं डी मात्र, बी एवं। तऽ देखियौ 120 देखू, 120 के भऽ जायत 1, विभावना। 121 के भऽ गेल 1, श्रृंगार। 122 2, भवरिया। 123 के देखियौ, 123 के 3, ए के 3, बी के 4, सी के 1, डी के 2। 124 देखू, 124 के भऽ जायत अहाँके 3, महोदय मनवंतर। 125, 125 के भऽ गेल 2, बहुरी, बहुरु, बहुरिया, बहुरिया। 126 देखू, 126 के भऽ गेल 4, मिथिला भाषा रामायण, एकावली, परिणय, भारती, चाणक्य, एकलव्य। 127 देखू, 127 के भऽ जायत 3, शेफालिका क। 128 देखियौ, 128 के भऽ जायत 4, ए एवं डी मात्र। 129 देखियौ, 129 के भऽ गेल 2, उपेंद्र नाथ झा व्यास, ब्रजकिशोर वर्मा मणिपदम, राजकमल, मायानंद मिश्र, प्रभास कुमार चौधरी। 130, 130 के भऽ गेल 2, नवतुरिया में। 131, 131 के भऽ गेल 4, सामवती पुनर्जन्म, सावित्री सत्यवान, मिथिला नाटक, चीनी के लड्डू। 132 के देखियौ, 132 के भऽ गेल 3, ए के 4, बी के 3, सी के 1, डी के 2। 133 देखू, 133 के भऽ गेल 2 उत्तरा में। 34 देखू, 34 के भऽ गेल यानी 134 के भऽ गेल 2 सप्तम सर्ग स। 135 देखू, 135 के भऽ गेल 3 बी एवं डी मात्र। 136 देखियौ, 136 के भऽ जायत 2 12 गोट। 137 देखू, 137 के भऽ जायत 3 काशीकांत मिश्र मधुप। 138 देखू, 138 के भऽ गेल 1 सीताराम झा, वैद्यनाथ मिश्र यात्री, चंद्रनाथ मिश्र अमर, भीमनाथ झा। 139, 139 के भऽ जायत 4 अष्टाध्यायी, पिशाच लैंग्वेज, अवहट उद्भव और विकास, मैथिली भाषा शास्त्र। 140 देखू, 140 के भऽ गेल 3 4 आचार्यक। अब देखियौ ई गद्य छै, गद्य में से अहाँ से मिला लिया की सब होबाक चाही, राइट, ठीक छै, गद्य में से मिला लिया। 141 के भऽ गेल 2 भोजन। 142 के भऽ गेल 2 रंगरेजक। 143 के भऽ गेल 4 पान। 144 के भऽ गेल 144 के 3 कामरूप सँ। 145 के देखियौ, 145 के भऽ गेल 4 30। 146 के देखू, 146 के देखियौ, 146 के भऽ गेल 2 धार्मिक तथा सांस्कृतिक। 147, 147 के भऽ गेल 3 19वीं शताब्दी में। 148 के भेल 148 के 4 मातृभाषाक प्रति, मातृभाषाक प्रति। 149 भऽ गेल 1 ब्रह्मा समाज एवं आर्य समाज। 150 देखू, 150 के भऽ गेल 3 नवीन भाव शिल्प सँ। तऽ देखियौ एहिमे हमरा सिर्फ आंसर बतबैमे एते समय लागि गेल और विवेचन करितहुँ तऽ बहुत पैघ भऽ जैतै क्लास, तैं लऽ कऽ हम आंसर बता देलहुँ, अहाँ सब अपन देख लियौ, मिला लिअ। और एकर विवेचन वाला क्वेश्चन जे छै से हम नेक्स्ट बेर जे छै से अहाँके हम डालि दै छी। ओना एक बेर फ्रेश कऽ के जे छै से एक बेर क्वेश्चन डालि दै छी। और हँ, आगामी दिसंबर वाला बैच जे छै से 2024 के बैच शुरू यऽ। जे भी आगामी बैच के प्रिपरेशन तैयारी करऽ चाहै छी, बैच लेबऽ चाहै छी, तऽ 82 10 28 8 00 7 पर हमरा से गप कऽ सकै छी। प्ले स्टोर से पी के सर मैथिली एप्लीकेशन डाउनलोड कऽ सकै छी, ओतऽ बैच हम लॉन्च कऽ देने छियै और हमरा से संपर्क कऽ के बैच सेहो लऽ सकै छी। डिस्क्रिप्शन में हम नंबर सेहो दऽ देने छी। प्ले स्टोर पर अपन मैथिली के एकलौता ऐप अहाँके उपलब्ध छै, पी के सर मैथिली एप्लीकेशन, अहाँ जाके डाउनलोड करू। बाँकी आगामी UGC नेटके तैयारीके लेल अहाँ हमरासँ सम्पर्क कऽ सकै छी। धन्यवाद।